कहल जाइत अछि भाषा अभिव्यक्ति आ विचार आदान प्रदान करऽके सबसँ सशक्त माध्यम होइत छै। भाषा बिना नहि मानव आ नहि मानवके अस्तित्व रहत। जी हाँ, आइ हमसब बातचीत कऽ रहल छी, बात कऽ रहल छी अन्तर्राष्ट्रीय मातृभाषा दिवसके विषयमे केन्द्रित रहि कऽ। आइ फरवरी 21 तारीख, जे प्रत्येक वर्ष अन्तर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस एहि दिन मनाओल जाइ छै। सन् 2000सँ लऽ कऽ अखन धरि प्रत्येक वर्ष अन्तर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस फरवरी 21 तारीखके दिन मनाओल जाइ छै। नेपालके जे बात करबै तऽ नेपालके संविधान 2072 नेपालमे बाजल जायवला प्रत्येक मातृभाषाके राष्ट्रभाषाके रूपमे परिभाषित केने छै। मुदा नेपालमे नेपाली अतिरिक्तके जे मातृभाषा सब छै तेकर स्थिति दिन प्रतिदिन दयनीय होइत जा रहल छै। मातृभाषा जे होइ छै से एकटा माय समान होइ छै कहल जाइ छै, मुदा नेपाली बाहेकके जे मातृभाषा सब छै ओकर जे दिन प्रतिदिन दयनीय अवस्थामे पहुँच रहल छै ओ चिन्ताके विषय छै। एकटा आरोप सेहो लगैत आयल छै जे राज्य द्वारा नेपाली भाषा अतिरिक्त अन्य मातृभाषा सबके संग जे दोयम दर्जाके व्यवहार कऽ रहल छै, जाहिके कारण मातृभाषा सब दिन प्रतिदिन लोपोन्मुख अवस्थामे पहुँचैत जा रहल छै। एकटा जे 2078 के राष्ट्रीय जनगणना तथ्यांक छै ओ तथ्यांक अनुसार नेपालमे कुल 124टा भाषा सूचीकृत कयल गेल छै, जाहिमे सँ 9टा भाषा तऽ लोपोन्मुख अवस्थामे पहुँच चुकल छै। लोपोन्मुख भाषा नेपालमे 200सँ कम व्यक्ति जे भाषा बाजि रहल छै ओहिके लोपोन्मुख भाषामे राखल जाइ छै, जाहिमे 9टा भाषा एहन छै नेपालमे जे लोपोन्मुख अवस्थामे पहुँच चुकल छै। कनि चर्चा करब जे अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस के पृष्ठभूमि पर अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस किया फरवरी 21 तारीख के दिन मनाओल जाइ छै। ई जुटल छै बांग्लादेश के जन्मसँ। पूर्वी पाकिस्तान में सन् 1952 में ओतुका नागरिक सब बंगाली भाषा बाजऽ पेबाक आ बंगाली भाषा में कामकाज करऽ पेबाक मांग सहित तत्कालीन पाकिस्तान के सरकार विरुद्ध आंदोलन शुरू केने रहे। ओ आंदोलन के दबाव के क्रम में ओतुका जे पुलिस प्रशासन रहे बर्बरतापूर्ण व्यवहार केलकै प्रदर्शनकारी सब पर, जाहि के बाद में 5टा विद्यार्थी के पुलिसक गोली लागि कऽ मृत्यु भेल रहे तऽ सयो व्यक्ति घायल सेहो भेल रहथिन। जाहि के फलस्वरूप की भेलै, ओ आंदोलन सफल भेलै आ अंततः बांग्लादेश के जन्म भेलै, जकरा पहिने पूर्वी पाकिस्तान के नामसँ जानल जाइत छलै। यूनेस्को वएह फरवरी 21 तारीख के जे दिन रहै ओहि दिनसँ आंदोलन जे भेल रहै पूर्वी पाकिस्तान में, वएह तारीख के आधार मान कऽ सन् 1999 में फरवरी 21 तारीख के दिन के अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस के रूप में मनाबऽ के लेल प्रस्ताव केने रहै, जाहि के संयुक्त राष्ट्र संघ सन् 2000 में मान्यता देने रहे। ओहिके बादमे विश्व भरि अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस मनाबऽ के शुरुआत भेल रहे। एहि बेर के मातृभाषा दिवस के जे नारा छै, make language count of sustainable development, स्थायी विकास के लेल मातृभाषा सबके भाषा सबके गणना कहि कऽ नारा देल गेल छै। आब कनि बात करब जे मधेशके की अवस्था छै, किया तऽ जे नेपालके संविधान कहै छै जे प्रदेश सब सेहो अपन सरकारी कामकाजके भाषाके निर्क्योल लगा सकै छै। मधेशमे जे शिक्षा तथा संस्कृति मंत्री किछु सप्ताह पूर्व एकटा विधेयक अनने रहथिन, प्रदेश के कामकाजी भाषा संबंधी विधेयक रहे। ओहि विधेयक में नेपाली अतिरिक्त मैथिली, भोजपुरी, बज्जिका, अंग्रेजी आ हिंदी के समेट कऽ आनल गेल रहे ओ विधेयक, जाहि विधेयक के विरोध में सत्ता पक्ष प्रतिपक्ष सब दल के प्रदेश सभा सदस्य सब विरोध जनौलखिन जे ई विधेयक त्रुटिपूर्ण छै कहि कऽ। एतेक धरि कि ओहिमे हिंदी जे बहुत कम संख्यामे बाजल जाइ छै मधेशमे, संगे अंग्रेजी जे बाजले नहि जाइ छै लगभग, तेहनो भाषाके समटल गेल रहै से कहि कऽ विरोध कयल गेल रहै। संगे कतेको मातृभाषा सबके छोड़ल गेल छै सेहो आरोप लगाओल गेल रहै, जाहिके बादमे अंततः अंततः ओ विधेयकके प्रदेश सभासँ फिर्ता लेबऽ पड़लै आ प्रदेश सरकार स्वयं एहि विधेयकके फिर्ता लेबऽ लेल तैयार भेल रहै। मधेशमे 45.30% व्यक्ति मैथिली भाषा बजै छै तऽ भोजपुरी 18.58%, बज्जिका 14.65%, नेपाली 6.27% मध्य प्रदेशमे मातृभाषी सब छथिन। संगे मध्य प्रदेशमे 62टा सँ बेसी मातृभाषा सब रहल छै, भाषा सब रहल छै। मुदा विधेयक ओ जे विधेयकमे सब गोटेके विचार नहि समटल गेल कहैत जखन आवाज उठलै तहन अंततः ओ विधेयक फिर्ता लेबऽ पड़लै आ फेरसँ ई भाषा सम्बन्धी जे विधेयक छै, कामकाजी भाषा सम्बन्धी विधेयक मधेश सरकारके आनऽ पड़तै। मुदा कहल जाय तऽ बागमती अतिरिक्तके कोनो प्रदेश ई 8 वर्षके अवधिमे अपन भाषा, कामकाजी भाषा जे प्रदेशमे बाजल जाइ छै से कामकाजी भाषा सम्बन्धी निष्कर्ष नहि लगाबऽ सकल छै। जखन कि संविधानके धारा 7 मे प्रदेश अपना हिसाबसँ एक वा एकसँ बेसी नेपाली अतिरिक्तके भाषाके कामकाजी भाषाके रूपमे तोकि सकैए, से संवैधानिक अधिकार छै। संवैधानिक व्यवस्थाके बात करबै तऽ संविधानके धारा 6 मे नेपालमे बाजल जायवला प्रत्येक मातृभाषाके राष्ट्रभाषाके रूपमे परिभाषित केने छै। संगे संविधानके धारा 31 मे मातृभाषामे शिक्षा सम्बन्धी सेहो व्यवस्था कयल गेल छै। मुदा नेपालके कॉन्टेक्स्टमे देखबै तऽ एकैटा भाषा लादऽके प्रयास कयल गेल सेहो आरोप लगै छै, जाहिके कारण अन्य मातृभाषा सब जाहि हिसाबसँ विकास करक चाही से नहि भऽ रहल छै। फलस्वरूप दिन दिने उल्टे ओ भाषा सब दयनीय अवस्थामे पहुँच रहल छै, लोपोन्मुख अवस्थामे पहुँच रहल छै। संविधानके धारा 31 मे जे कहल गेल छै मातृभाषामे शिक्षा, इहो पूर्णतः लागू नहि भऽ रहल छै, किया तऽ सरकारी कामकाजमे नेपाली भाषामे बाजऽके बाध्यता, पाठ्यक्रममे सेहो नेपालीय भाषामे पढ़ऽके नेपाली विद्यार्थी सबके बाध्यता जे छै से एक किसिमसँ एकैटा भाषा लादऽके प्रयास छै। अन्य मातृभाषाके एहि किसिमसँ दबाओल जा रहल छै सेहो आरोप लगै छै। ओना कहल जाइ छै जे भाषा अपने नहि मरै छै, ओकरा षड्यंत्रके तहत मारल जाइ छै। जेना विश्व भरि अखन जे यूनेस्को के एकटा तथ्यांक देखबै तऽ विश्व भरि 8324 सँ बेसी भाषा सूचीकृत कयल गेल छै, मुदा ओहिमे सँ 1000 सँ बेसी भाषा मृत भऽ गेल छै या कही लोप भऽ चुकल छै, अर्थात 7000 भाषा मात्रे अस्तित्वमे छै। एकर कारण की छै जे शिक्षा जे होइ छै से एकटा महत्वपूर्ण प्लेटफॉर्म छै जे कोनो भी मातृभाषाके बचबऽके काज करै छै। मुदा शिक्षामे सेहो नेपाली अतिरिक्तके नेपालमे अन्य भाषा सबके स्थान सेहो नहि भेट रहल छै। संगे डिजिटल प्लेटफॉर्ममे जे बात करबै तऽ सेहो नेपाली अतिरिक्तके अन्य भाषा सबके पहुँच एकदम कम छै। इहो कारण सब छै जे नेपाली अतिरिक्तके अन्य मातृभाषा सब नेपालमे दिन दिने कमजोर होइत जा रहल छै।